हम किशोरी झा सभगोटाके नमस्कार करै छी। आइ हम बरसाइत पूजा कोना हेतै, पूजा कोना करऽके चाही, ओ बताबऽ जा रहल छी। तऽ हमर चैनलपर सभचीज भेट जायत, सभ पूजाके जतेक मिथिलाञ्चलके पूजा पाठ छै ओकर विध गीत सभचीज भेट जायत, मन्त्र। तऽ जरूर एक बेर सर्च करबै किशोरी झा मैथिलके। आओर यदि बुझाए जे कोनो चैनलसँ फायदा अछि तऽ जरूर हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर शेयर कऽ देबै, जे एखन सभगोटा बुझथिन। ओना तऽ सभगोटा बुझिते छथिन, लेकिन तैओ। तऽ सुनू, 6 तारीखके एहिबेर अइ, 6 जून 24के अछि बरसाइत एहिबेर। तऽ ओहिसँ एक दिन पहिले जे नव कनिआँ पहिल बेर पुजथिन हुनका लेल अछि। तऽ ओ ओहिसँ एक दिन पहिले नहेथिन खेथिन, माथासँ माथा धो कऽ नहेथिन आओर अरबा चाउरके भात आओर मूँगके दालि, खेरही जकरा कहै छै अपने सब, खेरहीके दालि आओर बिना प्याज लहसुनके जे सब्जी सब खेथिन ओ सब खेथिन। आओर साँझ खनी की हैत तऽ गौर बनत। आओर साँझमे ओ अपन पूरा श्रृंगार मेहदी कऽ लेत, मेहदी लगेथिन, जतेक जे छै साँझमे ओ तैयार हेथिन। आओर साँझमे सभसँ पहिले गौरी बनत। गौरीके लेल सरबा चाही, पाँचटा हरदिके गाँठ चाही, दूभि चाही, एकटा पानक पात डण्टी लागल चाही आओर लाल कपड़ा चाही। तऽ जे गौरी बनेथिन हुनका तेल सिन्दूर, जे गौरी बनेथिन हुनका नव साड़ी दियौन, ओहिमे खोँइछ दियौन, पैसा रुपैआ, हरदि, सिन्दूर, दूभि, धान मने चावल ई दऽ दियौन खोँइछमे। नव साड़ी दियौन, तेल सिन्दूर लगा दियौन। आओर ओहिसँ पहिले, गौरी बनाबयसँ पहिले भगवतीके गीत हेतनि। भगवती, ब्राह्मणके, हनुमान जीके, जिनका जे होइए ओ हेतनि गीत। तकर बाद गौरी बनेथिन। ओ गौरी आराधकके गीत होइ छै, ओहो हम देने छी हमरा चैनलपर, ओहो भेट जायत। गौरी बनाबऽ कालक गीत जरूर सर्च करबै। तऽ आओर जे अइहब सुइहब सब रहती, पाँचटा अइहबके सिन्दूर लगायल जेतनि। अपना सबमे तऽ सबसँ पैघ चीज धासा छै, सबके धासा कयल जेतनि। ओकर बाद ई गौर बनि गेल। गौर बनि कऽ ओकर बाद ओ गौर बना लेथिन, जेथिन सब चीज लऽ कऽ। ओकरा हरदिके आओर दूभिके पीस लेथिन, पीस कऽ गौर बनेथिन। गौर चौखूट बनै छै उठल जकाँ, ओ बना कऽ तरमे, सरबामे तरमे सरबा लिखल पढ़ल रहत, सरबाके तरमे पानक पात दऽ देथिन डण्टीवला, ओहिपर सँ गौरी धऽ देथिन, ओकर लाल कपड़ासँ झाँपि देथिन आओर गौरीके भगवती घरके धऽ अथिन, भगवान घरमे। आओर पातिल ओहि दिन सेहो कोबरमे जरायल, मने जतऽ कतहु पातिल जरा दियौ, जे कोबर अहाँ बनेबै जाहिठाम। आओर ओकर बाद भऽ गेलै। फेर प्रात भेने तऽ कनिआँ तऽ मेहदी तेहदी लगेनहे रहती। ओकर बाद फेर भगवती गीत हैत। भगवती गीत भऽ कऽ जे सासुरसँ कपड़ा लत्ता आयल रहतनि या नैहरेके जे रहतनि सब कपड़ा लत्ता, हुनकर भगवती गीत भेलाके बाद ओ भगवती घर चलि जेतनि, सबटा कपड़ा जे ओ पहिरथिन। ओतऽसँ फेर कपड़ा आनिकऽ लड़की तैयार हेती, सब चीज नव कपड़ा लत्ता, लहठी, पूरा मेकअप, सोलहो श्रृंगार कऽ लेती, मेहदी लगेने रहती, पयर रङ्गि लेती, धासा खूब सुन्दरसँ कऽ लेती, दुपट्टा ओढ़ि लेती। ओकर बाद भगवती घरमे जे बौनी अपने सब कहै छी, ओ राखल रहतनि, ओ अथी गँथि कऽ, बर गँथि कऽ आओर साजी रहतनि। जतेक हुनकर सामान ओतऽ लऽ जायवला छनि बरक गाछ लग, ओ सामान सबटा भगवती घरमे राखल रहतनि। तऽ कपड़ा लत्ता पहिर कऽ जेती, भगवतीके गोर लागि कऽ ओतऽसँ ओ एक हाथमे साजी लेती आओर एक हाथमे बोहनी लऽ कऽ माथापर रखती, पहिर पकड़ने रहती बोहनी। बोहनीमे लाबा रहतनि या जल रहतनि, जे रहतनि ओ लऽ कऽ माथापर रखती। एक हाथमे हुनका साजी रहतनि, ओ लऽ कऽ फेर बरक गाछ तर विदा भऽ गेली। जतेक सामान छै पाबनिके से अपन दोसर गोटा लऽ कऽ जेथिन, दिअर हेथिन, भाय हेथिन, जे हेथिन। ओकर बाद से ओतऽ पहुँच गेली। ओतऽ पहुँचलाके बाद जे ओकर बाद फेर ओतऽ पिठार हेतनि, सिन्दूर हेतनि, तऽ पहिलेसँ अरिपन दऽ देथिन जिनका देबऽके रहतनि। ओकर बाद अरिपनपर मैनाके पात जे रहतनि ओ मैना पात बिछा देथिन, केरा पात बिछा देथिन। मैना पातपर जे नाग नागिन छथिन बनल हुनका धऽ देथिन। केरा पातपर नैवेद्य सब दऽ देथिन सबटा। जते गौरी छनि सासुरक, नैहरके, आब जे पूजै छथिन डेलीवला, ओ ओतय ओहि दिन पूजथिन, ओ सबटाके ओतऽ राखि लेती। तीनूके गौरीके नैवेद्य दऽ देथिन सब चीज। एहिमे तऽ आम आओर केरा, आम आओर लीची तऽ बहुत जरूरी छै, आओर जतेक फल मिठाइ देबै से दियौ, औंकुरी। ओकर बाद सबके एकटा साठिके सेहो ओहिमे होइ छै नैवेद्य अलगसँ, जे भायके देल जाइ छै ओ प्रसाद, तऽ ओहो धऽ देथिन। ओकर बाद जते डाली छनि, डाली छनि, बियनि छनि, दही रहै छै, पातिल जरा कऽ राखि दियौ, कनिआँ बरके साजी अइ से। आओर ओ जे बोहनी अछि अपना सबके, ओकरा कनिआँ बैसथिन तऽ पयर तरमे दबा लेथिन, दबा कऽ जाँघ तरमे तहन बैस जेथिन आसनपर एकटा आ कनिआँ बरके बगलमे राखि लेथिन। आओर आओर औङ्कुरी रहै छै ओ रहै छै। ओकरा एकटा डाली हेतनि जे पबनैतिनके देथिन, तकरा सबकिछु दऽ कऽ, फल मिठाइ सबचीज दऽ कऽ ओतऽ राखल रहतनि ओ। ओकर बाद ओ पूजा शुरू करथिन, तऽ तकर बाद ओ सबसँ पहिले तऽ गौर पूजि लेथिन। तीनू गौरके पूजा कऽ लेथिन, प्रसाद उसरगि लेती आओर बाँकी जतेक सामान लऽ गेल छथिन, ओ सबटा बड़क गाछमे लगमे राखि देथिन। तऽ गौर पूजि कऽ ओकर बाद फेर नाग नागिनके पूजा हैत। हुनका दूध चढ़तनि, लाबा चढ़तनि आओर ओकर बाद गौरी शङ्करके पूजा होइ छनि। विषहराके पूजा भऽ गेल, तकर बाद ओ सबचीज पूजा भऽ गेल आओर ओकर बाद ओ कथा कहथिन। तकर बाद फेर पहिले बर कनिआँ जे छथिन, तिनकर विवाह हेतनि। बर कनिआँके विवाह भऽ कऽ हुनका कनिएँ विवाह करेथिन। जे नव लड़की छथिन, शादीवाली, वएह हुनका सिन्दूरदान करेथिन। कतेक ठमा मटिया सिन्दूरसँ होइ छै, कतेक ठमा लाल सिन्दूरसँ होइ छै। तऽ जिनकर जे छनि परम्परा, ओहिसँ हेतै। सिन्दूरदान भऽ गेलै तऽ फेर ओहि डालीमे राखि देथिन, नव कपड़ा सब पहिरा देथिन हुनका आओर ओतहि रखने रहथिन। ओकर बाद ओ खोँइछ जे लेने छथि, तऽ खोँइछके हाथमे लऽ लेती आओर ओहि लऽ कऽ, मतलब कपड़ामे जे खोँइछ बान्हल छै ने, ओ हाथमे लऽ कऽ फेर कथा सुनती। तऽ हम कथो देलियै यऽ मैथिलीमे कथा, तऽ ओहो जरूर सुनबै अहाँसब। ओ कथा सुनि लेती। ओकर बाद सावित्री सत्यवानके कथा होइ छै, ओहो हम देबै, तऽ ओहो सुनि लेब। ओ कथा सुनिकऽ फेर उठि जेती। उठिकऽ फेर ओ 5 बेर आमक आमके आँचरपर लऽ कऽ, जल दऽ कऽ ओ 5 बेर घुमती। एक एकटा आम लऽ कऽ ओतऽ फेर राखि देथिन आओर 5 बेर गला मिलती सेहो बड़क गाछके। ओकर बाद बैयन लऽ कऽ 5 बेर सेहो होंकि देथिन। ओकर बाद रोली लऽ कऽ 5 बेर घुमि कऽ ओ रोलीके बान्हि लेती। ओकर बाद बैसि जेती। ओकर बाद उसरगि लेती आओर जखन कनिआँ बैसलखिन, ओ पयरमे बोनीके तरमे दऽ कऽ, तऽ एकटा बड़क पात पयर तरमे रहतनि, एकटा बड़क पात माथापर केशमे बान्हल रहै छै। तऽ ओकर बाद फेर ओ बैसि जेथिन। बैसि जेथिन तऽ माथा तरमे तऽ हुनका छैन्हे। बैसलाके बाद जतेक बर छनि हुनका, कथा समाप्त भेलाके बाद जतेक बर छनि, तऽ एहि बीचमे अपन गीतनाद होइत रहलै, तऽ बरके, एकटा बरके पाछाँ फेकथिन तऽ कहथिन जे अपन बर लिअ आओर आगाँ एकटा फेकथिन तऽ कहथिन हमर मर दिअ। अहिना कऽ सबटाके ओ फेक देथिन, अपन बर लिअ, हमर मर दिअ, अपन बर लिअ, हमर मर दिअ। ओ कऽ कऽ तकर बाद जे एकटा ओकर सङ्गे, ओकर बाद पात जे छनि पयर तरमे, ओकरो तोड़ि कऽ फेकथिन ओहिना कऽ कऽ 5 बेर, जे अपन बर लिअ, हमर मर दिअ, अपन बर लिअ, हमर मर दिअ। तऽ एहिना कऽ भऽ गेल पूजा। आब ओकर बाद सब प्रसादके उसरगि लेती। ओतऽ जतेक सोहागिन छथिन, उसरगि कऽ गोर लागि लेती खूब मोनसँ। ओकर बाद जतेक सोहागिन छथिन, सबके ओ कनिके पहिले अपने आँचरमे लेती चनाके, भीगल चना भुजायलके खोँइछ औङ्कुरी। ओकर बाद फेर ओ जतेक सोहागिन छथिन, कमसँ कम 5टा सोहागिनके ओतेक ओ दऽ देथिन खोँइछ। तकर बाद डालीमे फल फूल मिठाइ आओर चना औङ्कुरी दऽ कऽ से 7टा सोहागिनके एकटाके बियनि, एकटाके डाली सबके दऽ देथिन। ओकर बाद प्रणाम कऽ कऽ ओतऽसँ आओर जे एकटामे एकटा डाली अलग छनि, ओ दही दऽ कऽ ओ दऽ देथिन पबनी पण्डिताइनके। ओकर बाद गामपर जेती। गामपर फेर जेती, तहन जे ओहिमे पानि रहै छै से तऽ ओहि लऽ कऽ भाय रहथिन या दिअर रहथिन हुनकर, ओ पयर धो देथिन। ओकर बाद गामपर जेती तऽ हुनकर हसबैंड छथिन, तऽ हसबैंडके गोर लगथिन। भगवती गोर लगती पहिले, तकर बाद सबके गोर लगथिन। ओकर बाद हसबैंड छथिन, पति छथिन, हुनका गोर लगथिन आओर पंखा झेलथिन, हुनकासँ आशीर्वाद लेथिन, किया ई पूजा हुनके लेल करल जा रहल छै, अपन पतिके लेल। तऽ इएह छल। ओकर बाद फेर साँझमे साँझ कोबर हेतनि। ओकर बाद ओ बैसथिन, गोर लागि कऽ सबके, तकर बाद ओ 5टा इहब सङ्गे खीर खेथिन। ओहि दिन एके टाइम खेथिन, मीठ खीर खेथिन। ओ 5टा इहबो हुनका सङ्गे बैसथिन, सबके अपना थालीमे सँ 5टा एक कौर कऽ देथिन आओर ओ हुनका सङ्गे खेथिन, अपनो खेथिन। उठि जेती फेर। ओकर बाद फेर साँझ कोबर साँझमे हैत। फेर प्रात भेने ओ जे गौरी अछि, गौरीके भोरे ओ भसा देथिन आओर भसा कऽ फेर गोर लागि लेती। भऽ गेलै खतम। तकर प्रात भेने सब किछु खेती पीती। तऽ ई हम बतेलहुँ हेँ केना पूजा करथिन। तऽ यदि नीक लागि जाय तऽ जरूर हमर चैनलके सपोर्ट करबै। वीडियो देखऽके लेल धन्यवाद।